छै खेनाइ पिनाइ किछो नहि बनेबै जखन ककरो अथिए नहि छै चाहते नहि छै काम धाम करैके तखन की खेनाइ झाड़ू लगबै छियै की करी खाय ला कनी जेबै कनी बाध दिसन घूमे ला। मतलब भूख लागि गेल, लेकिन घरमे केना कोन सामान हेतै तकर कोनो चैंक नहि यऽ अहाँ सबके। हँ। तऽ कथी हेतै घरमे? आ यौ, अहाँ दुनू भैयारी एके रंग छियै। एगो कतऽ कहाँ गेल से अखन तक नहि लापता यऽ। ओकरा हम पीछे पीछे जे बहुत कतऽ 12 गेलै? बजे वाला छी तऽ खाना कतऽ से हम बनायब? घरमे किछु नहि साग अब छै ने बताब। सब्जी छै। तऽ अहें जब कहै छियै 12 बजे वाला है तऽ की 13 बजे बनेबै खाना? हँ, जखन नहि बनेबै। नहि बनेबै खाना तऽ जखन मोन भूखले हेतै टटिएबै। तखन। हँ, भूखले टटियाउ ने। तऽ जखन अहाँ सब हमरा पेरै छी तऽ की अहाँ सब हम तुरंत खाना बना कऽ दऽ दी? हँ? एहिमे पेरे वाला कोन बात है? पेरै वाला बात नहि करू, ठीक छै ने? पेरे वाला अहाँ बात सबके नहि। एक साल कहै छी जे घरमे नहि साग सब्जी रहै छै तऽ अहाँ सब आनि दै छियै टाइम पर। ये तऽ- कोनो अहाँ सबके कतौ काम धंधा तऽ नहि यऽ? जरूरी है कि हरा साग सब्जी हेतै तभिए बनतै? आब की बने हैं? तखन की बने? दालि भात चोखो बना सकै रोज रोज के दालि भात चोखा, दालि भात चोखा करै छी, ठीक छै ने? हाँ तऽ मजबूरी रहै ने घरमे लोकके, तऽ अच्छा कुछो खा मजबूरी लै है है। न, मजबूरी है सब हाथ के सन सन छी। बहुत। हाँ, आ तकर बाद मजबूरी है। तऽ मतलब काम अहाँ- धंधा नहि करबै अहाँ सब? हाँ। करबै किया नहि काम? देख ले, और लोक नहि छै? ये हाँ? तऽ- अहीं जकाँ सब जे बैस रहतै ने कहतै मजबूरी है, मजबूरी है। घर में खेबो नहि करतै। हाँ, तऽ लैत ठीक छै ने, लैते रहू तहन खा जबकि लिअ। घर में दिक्कत रहे तो केंतो लोग गुजारा ताबे काटत रहे। के तो गुजारा बुझलियै? कते लोग गुजारा करते, कते लोग गुजारा कते करते? करतै? हाँ? चलि रहल है जब तक आ देखियौ चलि का- रहल छै ने, तऽ एखन जाउ अपने से बना लिअ भात दालि चोखा खा लिअ। ये जते- आ जखन ओहो जखन खतम भऽ जायत ने तखन की करबै से कहू ये ने। तऽ जते हमरा पर बज छै ने ओते भैया पर बजबै तऽ छजबो करतै। हाँ देवर पर तऽ नहि जे नहि छजतै तऽ दियर खाय लेल खाय दियर हम के छियै? हाँ, चट्टे छियै। दियर के ये छियै हम? के छियै? घर के आदमी छियै। घर के खेबे आदमी छी करबै। तऽ किया के देब हम बना कऽ? हम ओकर किया नौकर के छी, देब? बापक दही नौकर पर। छी कि नानाक नौकर छी, ककर फेर नौकर नौकर छी? हाँ? नौकर तोकर नहि करू। कहब नहि तऽ बुझलियै? कहब नहि तऽ की करब? पूजा कहब करब नहि अहाँके? तऽ। हमरा तऽ नहि हैत खेनाइ तेनाइ बनायल, ठीक छै ने? बना लिअ, खा लिअ। कथी- कथी आइ नहि? ओहो मनसा आबैया ने तखन ओहो मनसा के हम देखैत ओकरा रहै छी। झाड़ुए से मारब से नहि। बस कथी कमी है? कथी बताउ। कमी छै से 10 बेर के कहब? कहलहुँ तऽ कि सब्जी नहि छै तऽ कथी बनायब हम? लाउ पैसा, सब्जी लोक। पैसा कतऽ से देबियौ? हमरा के दऽ गेलियै हम? हाँ? आब देखा- हमरा के दऽ गेलियै पैसा देब? तऽ हमरा कतऽ से एतै? हमरा कतऽ से? कतऽ से तऽ मौगी के पास कतऽ से पैसा आबै छै? लोक घरे वाला दियरे ने कतऽ से अथी करै छै व्यवस्था। हाँ तऽ हाँ? बुझै छियै कि घर वाला दियो रखे नहि कमाए है तऽ हाँ तऽ घर कहिया के मजबूरी कमेबै? नहि बुझै। कहिया कमेबै? तऽ हम जइयै लोक सब मांगै लेल? की चोरि कनी करै लेल ऐंचे जाइयै पैंचे कतौ? भऽ सकै, ककरो से बैंक नहि जाके नहि तऽ- गोर लागै छी, बहुते ऐंच पैंच हम सभक नेने बहुते छियै, ठीक ऐंच छै ने? पैंच लेने छी। आब हमरा तऽ नहि हेतै, कान पकड़ै छी हम, ठीक छै? आब नहि हेतै हमरा तऽ ककरो हाँ पैंच तऽ आनल। भूखे टेटियाइत हाँ रहू। तऽ टेटियाइत रहू ने। अपनो टेटियाइ छी, हमरो आरके टेटियाबै हम छी। किया टटियाब? हम तऽ जाकऽ बना कऽ खा लेब अहाँ सब दुआरे। हम की टटियाब? बनाबू, हाँ, देखियौ बनेबे केना खा करब। दै छी। कि अहाँ की कऽ लेबै? अहाँ हमही की कऽ खा लेबै पहिले हाँ? ही। अहाँ केना बनाबू खा ने। लेबै? केना खा लेबै? केना खा लेबै? भूख अते देखै भेल छियै केना है, खा लै छी, देखबै। आबि जाउ, तब हम नहि करै खेबै तऽ छी, कोइ नहि ठीक छै खेतै, ने? देखबै। हाँ। कथी भऽ गेलै? कथी भऽ गेलै? कथी आबि भऽ गेलहुँ गेलै? घुमि कऽ। महाभारत भोरे भोरे भऽ रहल है, देखबा। ये आ तोहर सबके महाभारत सुनि सुनि कऽ दिमाग हमर खराब भऽ नहि हाँ। घुमबै तऽ नहि दिमाग खराब होइए? भरि दिन जाइ छी घुमानी करैके लेल, हाँ, ताहि घड़ी नहि दिमाग खराब अहाँके होइए? दिक्कत कथी है? दिक्कत कथी कहियौ? नहि, नहि, हमरा बनल किछो है, नहि दिक्कत खाना यऽ। बनल है, खेबहा? खायब, दै छी 56 प्रकार बना दियौ, कऽ राखै निकालि कऽ छी। दियौ। दऽ निकालि कऽ। एना केना बजै ओ छी? नहि बनेलकै हन खाना, उएह नहि लए भऽ रहल। बनेबै आब, ककरो नहि देबै खेनाइ बना कऽ। ककरो कैला नहि खाना बनेलियै? घरमे नहि छलै किछु, ताहि दुआरे नहि बनेलियै। एते दिनसँ अहाँ सबके कहि रहल छी, दुनू भैयारी के छी दू दू गो जोड़ा आ काम करे काल नहि होइए? नहि हाँ? अपन सबके मजबूरी नहि बुझता। ये। ई नहि बुझे कि हे नहि। अहाँ बुझै छी हमर मजबूरी? अहाँ दुनू बुझै छी? ए नहि आइ बुझै जे हमर छियै। माय रहैत ने, अहाँके साउस रहैत ने, तखन तऽ अहाँके की पता कऽ लेतै अहाँके माय? बेसी माय माय नहि करू। की कऽ लेतै अहाँके माय से कहू ने? हाँ? ये हम ज्यादा छोड़ि देतहुँ जोर से अहाँके नहि मायके? हाँ? बजू, लोक के जराबियो नहि। लड़ऽ चाहै छी जनाबिये अहाँ, हम लड़ऽ छोड़ि चाहै देतहुँ अहाँके छी। मायके से कहू ने। देखू बचाउ, कहियो मायके आबै कहै छलै। छलै बनेने ये छियै। ते तोरा दिया तऽ झाड़ू से मार। पूछो पहिले कहै छलै। लाज नहि लगै घर वाला कथी के लाज? झाड़ू से लाज मारबै? अहाँके लागैया कोनो गत्ता बुझल लाज? हाँ? लाज हमरा लाज लागत ये से कहू मौगिया, ने? शांत रह ने, हाँ? दिमाग खराब कथी के करै छै। शांत रहब? ओ ई रउआ शांत सब तू रही। भरि दिन पानी एक करैत रह। घंटा से हाँ? ले रहल है हमरा से। तू एक गाड़ी घरमे घंटा तोरा से सब गाड़ी अखन जाइ छै। हाँ, तू तोरा घर सब से गाड़ी अरहिया अरहिया दियौ खेमो, हाँ? अरहिया अच्छा, अरहिया अहाँके 20 जीरै बेर कहै छलियै, नौकरी कर, हाँ? नौकरी कर, आ हैं? तोरा की हमरा भऽ जे गेल? कहै छलै, हाँ, तू तोरा की कर? लकवा धऽ लेने छौ, कैंसर धऽ लेने छौ, टीबी भऽ गेल छौ। हाँ, से धऽ कहने लेलियै, थोड़े धऽ लेलियै। फूटल लोक के हो धऽ लेने हम छै। मजबूरी बुझै छियै घर के। जो हम कतौ मानि मरि कुमार जइहें, छै एक नहि चुप कमाइ पानिमे छै। डूबि कऽ, बुझले ने? तू तऽ कनि सोचबा ने। मरि जाइ छी तहन तू निश्चिन्त हम रहबे ने। निश्चिन्त आइ रहब। एक बेर आइ पहिने- से घर वाला के। क्या ठीक छै क्या ने? क्या क्या क्या, क्या, आओर क्या, की क्या? कहै छलै, हम अपने बनेबै, अकेले खाना खा नहि लेबै। बनेलियै? नहि नहि, बनेलियै, रउआ बहुत- सास देख ड्रामा देख। कर फेर धक बर्तन बासन के आब लिअ ने धो रहऽ देबै। दियौ तऽ हमरा कोइ रहऽ दियौ। हौ। हमरा नहि डर होइए, ठीक छै ने? हमरा नहि डर बट होइए। से कहै छलै निर् के हम खेबे करब, खेबे करब, अहाँके नहि करू ठीक छै आब ने? घरेमे भैया एखन देखब ओ करैत रह।